देखा तो सार के हम उनकी बीमारी बजर खसुआ वाला हमर जलखै खैकै या ओकरा पेट झरी धऽ लेतै। तो? ओकरा ओकरा बजर खसतै। हमर जलखै खैले तू खैला। ए कतऽ गेले? हाँ हाँ की ए कहै छी? जलखै भेलै कि नहि? हाँ हाँ भऽ गेल है। देखियौ तऽ लेट भऽ रहल है से तुम्हें मालूम है? नहीं होते हम जाइ छोड़ा छी। भूखायल होतै आ सुन तऽ हाँ जलखै सब लऽ लेलियै? हाँ देखने छी ने तऽ खेत? हाँ खेत देखले छियै, आदमी नहीं चिन्है छी। कलुआ होती कलुआ। कलुआ होते। हाँ आ ये कते बजे आयल आयल है ओ नहीं हमरा देखलियै? ओ हमरा चिन्है है ना। हाँ चिन्ह तो हाँ चिन्ह तऽ चिन्ही तऽ चिन्ह लेतै ना। देख लेबो या आ निमन से खुआ हुआ के आ जल्दी आओ। हाँ होतै हम जाइ ल। छी। वाह भूखो प्यास लगलै बिछनो ने उखड़ी छै। सुन सुन रानिया हमर बचनिया हमर धनिया जाता नीनो करियानो रानी ओ रानी हो रानी जी सुन सुन रनिया हमर बचनिया हमर धनिया। कहलकै हमरा जलखोइ लऽ के आबै ला, कोन जन है कोन खेत है पतो नहीं, भरि चौरी लोक देखै छियै। चल हम नहि चिन्है छी, ओ तऽ चिन्हैत होतै ने, जे होतै काम करै छै तऽ चिन्हते होतै। अपने हल्ला करतै कि हम अहाँके जन छी, हम अहाँके काम करै छी, से हमरे हबै अहाँके घरवला कहले काम करै ला तऽ खा लेतै। आनके आन जलखै थोड़ा एहने अभीके दुनियामे खाइ है। बाप रे धुरिया बिछन तऽ हमरा भाई परेशान कऽ के धऽ देलकै। भूखो प्यास लागि गेल, कथी करू, रोझा जन छियै पनसहिया जन ओहूमे हैं, पानियो लेके न अलै एको बेरी, एको बेरी पानि लेके अयतै थाहे पता न लगे हमरा कथी करू न करू। ओ हाँ जोगार बुझाइया लागि गेल हमरा भाई। अब लगबै छै अपन खुरपातू दिमाग, जाइ छै उहे जोगार लग भाई। अरे बाप भौजी। हाँ वहीं के पर तक हमर पर तकै छी। अब भूख प्यास लागल है तऽ। ए अहीं कल्लू छियै? हाँ। मतलब अहीं हमरा खेत में काम करे गेल? हाँ अहीं के खेत में। ए तऽ हम खेत न चिन्हने छी? ना हमरा खेतो न मालूम, अहूँ तऽ अबर न मालूम कि हमरा खेत में अहाँ काम करे। हम सीधे कहल कि से हमरा नाम कलुआ। अहीं के नाम कलुआ कलुआ कहलक। हाँ तऽ लो पानि पियाई खा लो। बाप रे बाप पानि लेली ना? हाँ ले ले छी। हाँ आ ई रोटी में कथी ले लिया? रोटी है, हाँ। नून मिरचाई के चटनी है, हाँ। आ प्याज काटि देले छी। मड़ुआ के रोटी कथी के? चाउर के रोटी है। चाउर ओ उजरका रोटी? हाँ। ठीक है। हम कारिये छी आ कारी एक बेर रोटी केना खाय? हाँ हाँ न बात चाउर के रोटी बात ले बुझी छियै। कहलियै काम तऽ पूरा कऽ देबै। निमन से कैलियै ना? बिछन पूरा उखाड़े के न हमरा है। हाँ तऽ जे काम कहले हवा से निमन से करै छी कि ना? पूरा निमन से, हमरा सन तऽ गाँव में जन न भेटाइ छै। से कहली निमन से कहिंगा अभी के दिन कटवा जन सब है कहिंगा निमन से न हमरा गाँव में सबके दू दिना गाड़ी लाइन लागल है कि हमरा में काम कर दिया। हाँ तऽ हमरा खेत में निमन से काम कऽ देबै, बुझली कि ना? असगरते असगरुआ है। हम कहै छी ना भैया अकेले है बुझू पूरा हम काम कर देबे हम। हाँ। एहि लागी भैया के कोई टेंशन न कबै बोके के। हाली हाली किनका बिछन तैयारी कर देबै, हमरा 10 कट्ठा के गजार है, पानी बेगर बुझाई आज चटपटाते कि केना नहीं केना। बिछन तो पूजी पूरा हम आइ साँझ तक ले उखाड़ि देबै। उखाड़ि देबै पूरा 10 कट्ठा के? अब 10 कट्ठा के ना एहिमे तऽ आब 2 दिन 3 दिन तऽ लगबे करतै। धुरिया बिछन है तऽ जते जल्दी होई ओते जल्दी उखाड़ि देबै। हाँ उखाड़ि देबै। हाँ हाँ पानी खेत में के सूखी की अहाँ खाओ ताले हम देखू अहाँ कत सब कइले देखी वो ना पूरा बिछन बिछन कर देने छियै। हाँ तऽ खा लो, 4 गो 5 गो जनै से बैठ के खाए पड़तै। अहाँ खाओ ताले हम देख लै छी। अच्छा होती होती जाओ जाओ जल्दी खाओ, हमरा घरे मारे धंधा। हाँ यार देखू गो जाओ। काम तऽ कइले कलुआ कलुआ नाम सुनले छलियै, आइ देखो लेलियै कामो देख लेलियै। भऽ जेतै बिछन तैयारी की जब भीड़ल ही तब होतै। अभी जलखैये के पड़ा भेल, अभी तऽ 12 बजे लग काम करतै, भऽ जेतै। हाँ खा लेलियै? हम्म। सब बान्हि देलियै? पूरा बान्हि देली हम। पूरा रोटी खा लेलियै? ए, भूख लागल बेसी हमरा। ए तऽ हो तऽ हम जाइ छी तऽ अच्छा जायब काम करे। अच्छा ठीक है, कसैली उसैली ना हब? ना ना, कसैली उसैली एते स्टैंडर्ड जन सब ही कसैली दू तऽ पराग दू तऽ खैली अच्छा दू। ठीक है, आ जाओ। जे होइ से भाई से मांगि लेब, हम अच्छा जाइ छी। होती, हमरा जी काम करे। हाँ जाओ, बाप रे, निमन से काम कर देबै। एकदम बढ़िया से काम करबै। कलुआ। ओए, हाँ की बात? रे अभी तक उतना ही में लागल छे। उतना ही में लागल छै। बेर कतब गेलै? अभी तक तोरा घर से जलखै नहीं एलो। तोरा घर जलखै नहीं अभी तक ले बनल हो? अरे जलखै अभी तरी नहीं आले। नहीं आले अभी तक ला। रे तखुनते हम पठा देने रहलिए। चले कत चल गेलै भिठा मर जलखै ला, जल्दी जा जलखै लेके आबो, नहीं तो कोई नहीं करतो काम, हम कोई नहीं करतो। रे रे तू नहीं पिता, तू काम कर, हम अभी लके अबै छु नाश्ता जलखै लेने अबै छु। हैं कैला पिताइ छै से कहता काम कनि पेट कनि के देखी के त। लागी पिताइ छै, लोग पेट के लागी कमाइ छै ने। अभी तक ला पेट में अन्न है तो पिताई वाला स्वाभाविक बात है ना। तो एते कोई खैने है नहीं ना, खैने है तो सबके लागी लेने रहलिए। तू टेंशन नहीं ले, कतौ कुछ भ गेल होते ओकरा हम जाके अभिये देखे छी। हाँ तू लेकिन एते दूर है, बेरा पानी के है, जते जल्दी बिछन उखड़ जतौ तते जल्दी काज होती बुआ, ला बुझला? ला त ला। ए ए मोगी, आँय, ये नहीं से आबै छै। मोटर लगे कतऽ घुमै छै अभी तक? घुमै छियै। भूखले है उ छौड़ा। गे दीदी, गे दीदी, हम जलखै खिया के अइली अखिन ते। जे केकरा खिया देली है? केकरा? गे माय, गे माय, उ कल्लू कल्लू नहीं कहै छै अपना गाँव में? जे कल्लू कल्लू कहै छै, कोन कल्लू के खिया देली तो? ओ बाबू, ओ बाबू। गोरका रहलू कि करिकवा रहलू से कहता? करिकवा, करिकवा मोटे मोटे नहीं है। देखी तो ये करिकवा नहीं हमर गोरका है, जेकरा हम कलुआ कलुआ कहै छियै। उ कहै छलै हमरो नाम कल्लू हब भौजी, हमे आके पैरा तकै छियै। के रहलू? चल त चल त सारा। गे माय गे, गे कोन बदर खसो टुनकी वाला रहलै। गे दीदी, गे दीदी, सार के वास्तव में कहै छै कि धनिक मन के घर के खाना स्वादिष्ट रहै छै। रोटी रहल उजरका रोटी, बाप रे बाप, होइ छै के तेहने भूख जुआइ ललै, तेहने पेट भरि गेलै, भाई जो मस्ती भऽ गेलै। अभी तऽ रातिमे खानो न खबी तैयो काम चलि जेतै। एहने बुद्धि लगाबैत रहबी ने तऽ वही चोखट रहैत रहत। हमरा हमरो दिमाग होइ छै बहुत है, चोर बुद्धिए दिमाग है मस्त बड़ बढ़िया है, केहनो के गुजरा तऽ चलबे करै छै। देखा तो सार के हम उनकी बीमारी बजर खसुआ वाला हमर जलखै खैलकै या ओकरा पेट झरी धऽ लेतै। तो ओकरा ओकरा बजर खसतै बीमारी आबा कि नहीं। तो गे छे पागल निया। हम तोरा हम नहीं गेलियै। ये तोहर करण में के सरना कत्ता चलि गेलै से कहता? हम जाइते के कत्ता से देखा के बनाली पता है? दीवाना मागे आजू के है देखदा ये है। इहे त बजर खसुआ आइए त हमरा बाट घेरल के कहै छै हम अहीं के जान छी बालू, हमरे भैया रहा के लाइल हब। सब करिकवा हमर जान नहीं होते से जान ले ऐसे। तो हम की जाने गेलियै? रे इहे त कलुआ छे। हां इहे छलै इहे। रे उनकी वाला बजर खसुआ तोरे कहै छौ तोरे। इहे। एलिया एलिया मारि गाड़ी खिया के छोड़े वाला इहे छलै। एलिया। हमरा कहै छै ओते पान पियाइ लोक के नहीं छै। चुप तो चुप। हमरा कैसा भैया? हाँ हाँ तोरे कहै छियै रे। की भेलो? ऊपर चढ़ ने कनिका। कहा न की भेलो? रे तू ऊपर एबे कि हम चले हो? रे सार हां तो इहे छलै। हैं? इहे छलै। कलुआ छे तो तोर तोर नाम कलुआ हौ? सार हमर जल खै खैले तू खैला, हमर जे जन जे भूखले है ओय से काम तू छोड़ देने है। वो ओकर हर जानी के करते, ओकर हर जाना के करते रे सार रे। ओ भैया सब दिन में ठगबे करबे, सब दिन ठगी दिए रे तू तोरा का ना मारी है। का चार गो के सार चारू चार के रोटी छलिए पूरा खैलकै या। सार कैसे? सब दिन में के करा देते तो तो कलुआ कलु तो ये कलुआ है। त हमरा की ई अपने कहलकै या। तोरा आदत तोरा आदत नहीं जतो हैं हैं तोरा आदत नहीं जतो। उठ उठ। ई अपने से खेत में से आके हमर चल, बाट घेर के कथि कहै छै हम आके जान छी चल, हमर अइया, नाम कलुआ हौ। अइया, अइया त हम अइया। जाने गेलियै। तोरा तो सार हमर पर खेत में ना 4 दिन खटबबो। चार गो रोटी खैलकै या, चार दिन चारि खटबाबे। भैया ये तुम कहलियो दीदी दीदी चोट लगी छै। झूठ बजबे झूठ बजबे सार। चार गो कारी चार मुंह गो खैलकै। मनो कारी रखे छै हैं? आदमी के त कारी रहत। दीदी के दीदी हां चल ल चलो। तोरा तो हां गर्दनिया लगा के चल चल अब खेत में जते हमर चार बिया गो सब रोटी उठा खैले है, चार दिन एकरा काम करा चल, चल, छोड़े के नहीं एकरा।